लचकता जाय पेनिना बाला मजी पियरिया बहंगी घाटे पहुँचाय बहंगी घाटे पहुँचाय बाटही पूछेला बाटोहिया बहंगी किना काके जाय बहंगी किना काके जाय आन्हरा हवे रे बाटोहिया बहंगी छठ मैया के जाय बहंगी छठ मैया के जाय बुझिया, कतऽ आबि तू? आबि गेली कुसियार लऽ कऽ हाँ। आयो कते देर लगा देलियै हुयो दूगो कुसियार लाबै में कते ताजा ताजा कुसियार छै छठवा के लेकिन कुसियार बड़ ताजा है यौ हाँ। तुरते काटि के दै छै तुरंते काटि के दै छै हँ आनने रहै छै अथी पर गाड़ी पर बहुत खुशी वाली बात तुरंते काटि के देलकै हमरा छठी मैया के चढ़ते जा आयो हाँ। जेने अहाँ छी तेने अहाँ के बेटा यौ अहाँ के पता है कि अहाँ के बेटा एक भोर जे निकलल से अखन तक आयल ह अरे तोरी बा एक भोर निकलने से नहीं एलै हँ कतऽ गेल एक भोरे बाप रौ बा एक भोरे निकलल के जाइ छी हम घाट बनावे लागल हो चाचा सबके साथे से अखन तक नहीं आयल ह एक भोरे निकल नहीं तऽ घाट तक कखन ने बनि गेल हेतै सएह कहियौ की करै छै से नहि कहियौ माँ आ ओ धिया पुता छै ओ की करैत होतै ओतऽ घाट बनबैत होतै कि पानि मे नहाइत होतै हां ये कुदके छै तऽ पानि मे एम्हर से एम्हर एम्हर वएह तऽ पोखरि के पानि मे कुदकतै मन तन खराब भऽ जेतै पाबनि तिहार के दिन छै मन तन खराब हेतै केना की करबै हम अहाँ चुपचाप जाउ हम जाइ छी ओकरा हम पकड़ि के घीच के आनब एतऽ नहि जे बात मानब तऽ कान पकड़ के कनैठी दऽ कऽ तब लऽ के आयब जाउ ठीक छै हम जा रहल छी जल्दी जाउ घत बनाई लेलिए हन पुलछा जाई देलिए हन हे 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 घत बनाई लेलिए हन पुलछा जाई देलिए हन आ छाती के पलब कलाबै आ लाइट भइल हम जगाबै आ छाती के पलब कलाबै आ लाइट भइल हम जगाबै ये मंगलवा चाचा। हाँ रे बेटा रे, नाचबे गाबे करवा कि घाटो निपबे आके? कहलिए मंगलवा चाचा। हाँ बेटा। छोटका लब के लाइट में आते लोहे के कन घाते पर। हाँ रे। आ वो जाग के बुझला कि नहीं? ठीक है। किया छो पता है? पुलगलाम है ना घाट पर। हाँ रे मालूम है। हाँ। जल्दी जल्दी कर ना, घरो जाके है। आ जबे कलबै जबे कलबै कहलिया कि आयो चाचा। हाँ रे। हो छाप कहाँ तू कुमी केला को? छाप ता कचली ता नहीं ते आकल धैले। देखक तो आई बीच में छोड़ले देला तू। अरे हम अकेले केते करिए? आय कोई गांव घर के लोग आले है साफ सुथरा करे बेर में, पूजा घड़ी भर में तो आ जाए छिट्टा लके के बैठे खातिर। आय अकेले हम परेशान भेल छी एक भोर से, तोरा मालूम हो कि नहीं मालूम हो? छे तो अच्छा ई बात कह जा। आय छोटका लब दिन की कहते लोग सब एकदम छिट्टा पतिया लोग के एते आ छोजे बीचे में पछाइल देते। आय आ जे घात बने नहीं तो ओकरा काट क देते। ई ना बुझते कि जे छाप छुतला के नहीं ओकरा पहले बैठे दिए, जे नहीं छोड़ता आ बीचे में आबि के पछाइल देता। आ छाप कऽ लेत काल में होय नहीं है। आ नहीं बैठे दी ना तो ओई घड़ी में लड़ाई झगड़ा करतो। एकदम लड़ाई झगड़ा करे लगे है। कि हमर है तो हमर है। भाईजान नीप घर जाय के है, भूख लग गेल है। हो चाचा। कमाल छै रे, कमाल छी रे, रे चूना लाल छै रे, कमहर घुसि गेल से नहि कहे। एक भोरे आयल हन से अखन तक नहि घर पर पहुँचल हन। रे चूना लाल छै रे, रे चूना लाल। की भेला हो? बाबू अइया छियै हम। एक भोरे एलियै हन से अखन तक नहि बनल पूरा। ए, देखा के ना, देखा के ना बाबू, केना घाट के चमचमा देलियै, देखै छह? पूरा डूब जब चले एकदम ई बढ़िया सबमे। बना देली, छील पूरा चाल के छील लोग। चाल के एकदम चिकन चुनमुन कऽ देलियै, देखै छह? नीक लागै ने घाट? नीक ने किया लगतै? हाँ। कखन तू एली हन? आब एके टा घर लागि गेलै। पर खोजि रहल छौ तोरा। गोल पर खोजि लाले। हाँ। आज आज जेबे करबे गोल पर। कहलियै बाबू, हाँ। आब केरा के थोम आनबै, बुझला हक? हाँ। केरा गाछ एतऽ एगो गालि देबै, एगो एहि बीच में गालि देबै। बुझलियै, 4 गो बुझला? गालि देबै। हाँ, 4 गो 5 गो गालि देबै आ तकर बाद चमकी वाला हो जाय, चमकी वाला चमकी आनि के एकदम चमचमा देबै। आ ऊ बाबू हो, एने हाँ। देखा के एने ई बिंदा जे देखै छौ, हाँ, हाँ। उचका वाला। हाँ। ये मन देखै छक ना, ओतै एते प्रोग्राम लाइट में छजकी आलो के लाइट में। तोरा इएह सब पर ध्यान जाइ छौ। ऑर्केस्ट्रा एते, हाँ, हाँ। 4 गो छोली एते नाचे ले। 4 गो मंगा रहल छी। मंगबै जे जे एखन कमिटी के आदमी छप ओ। एहि घाट के जे कमिटी है, कमिटी है ना। तऽ तोरो से पाइ मांगले हेतौ ने? क्यों गुनालाल भैया, और सब ठीक है ना? हाँ। चला घर चला। बाबू। चाचा, कनि घर पर चल। गोल पर। पूरी सब पकबै छै, काल्हि हेतै तऽ आइए बनेतै ने आधा आधी। आयो तऽ काल्हि नहि होइ छै पबनी, तऽ आइ किया थकुआ पूरी? केना ने बनेतै आइ? काल्हि में के तड़फड़ में की हेतै? घर पर में की टिकलियो होते? हाँ। फुटिया बनबे। हाँ, सब चीज। बुझा मतलब आइए छता बना के रख लेते। हाँ। बाबू, बाबू, एगो बात कहिया, कहले कि हमरा यह घाट पर बियाह करा दिया। सब बात नहीं करना, मोच के पनिए ने छौ आ विवाह करबी रे है? अखन में के बच्चे छ तू अखन। बच्चे कहाँ छियै? केना ने छियै? बच्चे केना होइ छियै ओ हम बुझै छियै। है? हाँ। तू तऽ सब चीज बुझै छी, बता तऽ केना बुझै छी तू? ओ, केना नहि चला, बुझै चला, छियै? चला। भैंसी जे बियाल छलै हाँ। तऽ दादा के देखने छलै, टांग पकड़ के बच्चा के घींच अरे लेलकै। तुरी के। हाँ। इहे जाइ छी तू देखै ले? हाँ बाबू, हम बुझै छियै ना। बाप रे। सबटा बात बुझै छियै ना। आप बियाह कला देबाक नाम ला। अखन नहि हेतौ गुनालाल विवाह भैया, तिवाह। ई साफ सुथरा कर लिया, केहन लगला तोरा? ए, बढ़िया जेतै गाम। देखला गांव घर के चकाचक लोग एको के रहल। रे जा के ई पुला छप छाप केने देखै छियै। छौ वहां से यहाँ तक पूरा हाँ। पश्चिम तक साफ सुथरा। गांव घर के लोग एको गो नहीं एले हन सही साफ बात सुथरा है, करे सही बात में। है बाबू। आ हम दुनू ओ भतीजा पुण्य मिल होइ के छै, जेना बना के दऽ देलही तऽ पुण्य हेतै ने जे ओके। एगो अपनो अथी होय के चाही कि जाइ छी साफ सुथरा करू घाट पे की। लिअ आब चौरापट्टी वाली, अहाँके तऽ सब बनि गेल, आब हम सब चलै छी, कियाकि आब हमरो सबके ने पाबनि छै। हमहूँ से तऽ सब ने बात अपना सही छै, काम सबके करै। घरे घरे चलू पाबनि ये के काम बमाकुर काज छै। वाली। जा बहिन, सुन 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 सुन, एगो बात। की भेल? आय बुझियो, आइ खरना छै आ हमरा दूध तऽ भेबे नहि करे खीर बनबै ला। कथी हम, कथी से हम खीर बनेबै, केना चढ़ेबै? से किया, दूध अहाँके नहि भेटल जे? नहि, देखिए हे। गाँव में नहि भेजलियै हुनका लाबै लए? भेजने छलियै हुनका हम कि जाओ वहाँ दूध लऽ के आउ। भोरे भोरे गेलखिन लोटा लऽ कऽ, केकरा दूरा दरवाजा नहि गेलखिन, लेकिन कोई नहि दूध देलकै, कियाकि आइ सबके घर आंगन में पाबनि छै ना। ये तऽ अहाँ तऽ भोज के बेर में ना कुम्हर रोपै छियै। साँझ में खरना छै आ खरना के अहाँ जे छै खीर बनेबै, अखन तक अहाँके दूध नहि भेल। से कथुन न आ भरि गाँव बौआ दूध नहि भेटलै। आइ की तऽ कहै छियै, दूध वाला गाड़ियो तक नहि एलै। कहलियै पॉकेट वाला लऽ लेबै, से ओहो गाड़ी नहि एलै आइ। कहियो तऽ तें पाबनि ने दिन का कहै गाड़ियो वाला सब छी। नहि अबै छै। तें कहै छी कि आदमी के जे छै एकटा माल जाल अपना खुट्टा पर पोसबाक चाही। आइ जे एगो अहाँ गाय पोसने रहती तऽ दूध दही के तऽ दिक्कत नहि होत, आ साथ में गोबर के भी अहाँ चिपरी पाथि लेती। अखन जे गैस कते महंगा छै, से तऽ चिपरी सही। पाथती तऽ ओ चिपरी जे छै जलावन में काम आबि जायत। सहिए कहलखिन। आइ जे खुट्टा में माल जाल रहतै तऽ नहि ने हमरा तऽ दिक्कत होइतै, नहि ने दूध दही लए बुआइ पड़तै हमरा। तें ने आँय, कहलहुँ। लेकिन हाँ, एहि बेर जे समा खेला जेबै ने नैहर हम, हाँ। तऽ अपना भैया के कहबै, हमरा हाथ बाछी है एगो, हमरा ई बाछी दऽ दऽ, हम पोसबै जाकऽ अपन। एकदम एकदम लोए आयत। तब कहियो ने कोनो दिक्कत होतै दूध दही के। कोई दिक्कत नहि। लेकिन बात ये आइ केना होत, आइ केना हम खरना करबै, कियाकि दूध नहि ने भेल छै। कोई बात नहीं, अहाँ चिंता नहीं करू, हम 2 लीटर दूध लायल छै, 1 लीटर अहाँ के जे छै दऽ देब। हमरा देथिन? हाँ। भैया के देखो तऽ निखिन कर सोच छै ये बहिन। देखू चौरापट्टी वाली, अहाँ के जरूरत में हम नहीं काम आयब आ हमरा जरूरत में अहाँ नहीं काम एबै तऽ केना संसार चलते? अहाँ पबनैतन, हमहूँ पबनैतन, सब गोरा मिलजुल के जे छै पावन धूमधाम से मनायब। सही कहलखिन। एके जगह रहै छै, रहऽ के छै तऽ किया हम अहाँ से मुँह फुलेबै, अहाँ हमरा से मुँह फुलेबै? हाँ। अगर मुँह फुली कऽ लेबै तऽ कनिको पाबनि तिहार में नीक नहि, नहि, लगतै? तै अगर मुँह फुली कऽ लेबै तऽ हम गीत केना गएबै फेर सब? अच्छा, हम दूध ला बुआ के पापा के भेज देब। ठीक छै, ठीक छै। ठीक छै। भेज दिअ हुनका। अच्छा, हम ठीक छै। भेज देब दूध। चलै छी। बुझो, कहली दूध ला तऽ भेज देबै, लेकिन इहो जे छोड़बा के लाबऽ गेलै हन से कहाँ अखन तक एलै? हम बैसल छलहुँ से ई छोड़ा देबै के हेर भऽ गेल हँ। आइ आ रे। भरि समर मंगरुआ साथे घुमैत रहै छै, बौआइत रहै मंगरुआ छै। साथे? हाँ। तू कतऽ गेल छली रे? आँय? गेल छलै घाट बनबै ले, हम कोने बैठल छियै। उ तऽ हमहूँ बुझै छी, लेकिन तोरा के कहलको जाइला? आँय? बुझो। अखन एलही तू? वाह। आ वो बाप गेलो बजबिला तब एलही? अपना तोरा चाख ना कि जाइ छै बाबू घरे? नहि आबै छै तते घीच घाच के बलिए ओकरा। आइ दे मे घाट ने बनेबै तऽ छठि कतऽ कलबी तू यहाँ कहि तऽ। ओना तोहर बाबू छौ ओतऽ देखै ला। बुलवा जेबो हिनका कलै। सब पता छै। हँ, नहि जाइ छियै। अरे चलू बे मैगे। हाँ। ई छेप के नाम ला। ए, ई चीज छोड़। नहि खाइ छै। छोड़ ले, छोड़ ले। पाबन बना गप छै। केना सामान लूझै है, केना लूझै है करे? कथी भेल तोरा? आँय? अच्छा, चेप ने खा देबी तऽ केला देखी। ए, पाबनि आइ के कोनो चीज नहि। गोल ले, गोल ले, गोल ले, एते दिन गोल। छठी मैया के चलते कुछो है, गलल है, सड़ल पकल रह दही। चाही कोनो बात नहीं, हम छठी मैया के कह देबै। हाँ। हमरा ई बुचवा दो देखा ले छै। तू सब चीज कभी भाई खाइए लै छी। अरे बेटा, आइ माय, नहि एक खेबही, बुचवा। नहि खेबही, नहि होते खाय ला ई सब आइ। बड़ बदमाशी करै तो छै। कहिया खेबै? ई जब भोरका अरब भऽ जेतै ने तकर बाद। ए तू जब बल चला। पारन के खेबही तकर हाँ। बड़ चलाक। हमरा बुझाया कि तू जब हम चुइत लेबै लाइत के तब तू जब कभी। अरे हम नहीं खेबै, नहीं खेतै कोई। पाबनि भऽ जाइ छै तब खाइ छै। या हो छिंगाला हो, या हो बाबू हो, एगो छिंगाला खा। नहीं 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 खाइ छै सिंघाड़ा सब। या गई, केहन भऽ गेलै छोड़बा देखै तऽ एक नंबर के बदमाश है। राखि दे बा। बदमाश छी हम, कथी के बदमाश छी के? आ ओहो से बेसी तऽ अहाँ बदमाश छी। कथी हम बदमाश छियै? हम की करियै से बदमाश छियै? अहाँ की गेलै? अहीं पर गेल अहाँके बेटा, अहीं पर गेल अहाँके। हमरे पर गेलै आ मिस कॉल हम मारि देली तक तो हम अहाँ नहि टिकल जाय। ओ गलती से रिसीव करवाई गेल तऽ हम की करियै? हमरा की पता कि एहन शैतान होतै? आँय? या, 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 नहीं खाइ नहीं। ई सब रख। बनवला चीज खाइ से। एहि सब सामान से तू दूरे रहबही, बुझली ना? दूरे। धिया पुता छै। हाँ जो यौ। हाँ जो। चल खाना बनेने छियौ आ खा लिहे तू। या हम नहीं खाबू। या कब नहीं नहीं चली नहीं तू खा आ। लिहे, चल खाना जो बनेने एला छियौ तऽ खा लिहे। कथी बनेने छा? चल देखै छियै, दालि भात छै। दालि भात? हाँ। दे तो हमला दे। या दै छियै। लेबै जल्दी चल। हमरा उ नहीं कह देलकै चेब केला सब चले, चंदरा सब केते नीक नीक चीज सब चले आ से नहीं कह देलकै। आँय। ई बड़ा कहिया? हाँ। दैया ई छोरा पाबनि के सामान केना लूझऽ लगलै आबिते मातर कही तऽ? आँय अगर कहीं एकोटा खा गेलै तऽ की होतै? अनटोना पाबनि छै। आँय कहीं कुछ भऽ जेतै तऽ लेनी के देनी ने हमरा पड़ि जायत। एते मेहनत कऽ कऽ हम पाबनि तिहार करि रहल छी आ से छोरा एखन को हमर बात नहि बुझैया। आय गे कतऽ हम एहि सामान सबके रखियै? अगर अपना घरमे जे रखबै तऽ छोरा नुका छोरा के खा नहि लै, ऐठ उठ नहि करि दै। केना करू हम? ककरा ओतऽ धऽ? हाँ एक काम करै छी, सबसँ नीक सारा सामान पाबनिके लऽ जाकऽ बम्मा वाली ओतऽ राखि दै छी। ओतऽ तऽ छोरा नहि जेतै। आँय ओकरा लए कहने तऽ हरदम रहत। हमरा डर लगल अपना घरमे राखब तऽ ओकरा तऽ सब सामान धऽ आयब तऽ बेफिक्र भऽ जायब। दसो गो काम हमरा सबटा काम काजमे लागि जायब, ओकरा इएह पर ध्यान रहतै। एक काम पर जाइ छी, ओकरे ओतऽ दऽ आबै छी सबटा सामान उठा कऽ। बामा वाली गे दया के दया, ये की होय है ये? ये की होय है? कामे कर रहल छियै, कहू ने। कहलिए बहिन कनी पाबनि के सामान सब रखे के छै यहाँ के घर में चौकी। हमरा यहाँ, अहाँ यहाँ की भऽ गेलक? की कहियै, हिनका बात कहै छी। कथी? हमर बेटा जे है हाँ। से जखन से अइले घाट पर में घाट बना कऽ तखन से खाने केला लूझे है, खाने सेब लूझे है, खाने सिंघाड़ा लूझे है। कहियो तऽ अगर ऐठ कुछ जे भऽ जेतै, पाबनि के सामान छै, अहो ने मतलब कुछ भी भऽ जेतै तऽ हम केना कऽ की? आये एहन महाभारत पबनी छियै आ कोनो चीज जुठाइए से देतै? कहलहुँ अते नहि मिनिस्टर करै छी आ धिया पुता है के नहीं बुझाइ हेतै, कोई सामान उठा के खाइए लेतै। हाँ। तऽ हम ओकरा हरदम रवि नहीं नजर नहीं देने नहीं ना निगरानी थोड़ी करबै भर दिन। वएह तऽ दसो गो हमरा काम है अखन पाबनि तिहार काम ना है के काम काज कते से है तऽ के मारि ठीके के पड़ल कहबै। छै। ताहि दुआरे हम चलिए ओ छोरा से नुका चोरा के चलि एलियै। भले चलि एलियै। अहाँके घर में राखि देबै ने, तू तऽ देखने एतै। राखि दियौ हमरे घर हम में, टेंशन से फ्री रहब। हमर घर एनी टाइम लगले रहै है आ हमरा घर में देखबे करै छै कोनो धिया पुता जेबो नहि करै है। हमरा घर में सब सामान अहाँके नेमे निष्ठा से रहत आ हमरा घर में कोई जुठेबो नहि करत। हमर छौड़ा बड्ड बदमाश, बड्ड बदमाश, जे नहि कहियौ वएह करै। बढ़ि कऽ गधा टा के भेल जाय लेकिन कनिको बुद्धि न, कनिको हाँ, से बुद्धि। तऽ ठीके कहै छी, अहाँके बेटा के एको रत्ती बुद्धि ज्ञान नहि बहिन यऽ। कनि ई सामान सबटा राखि दे अपना घर अच्छा, में। अच्छा, हम धऽ दै छी। हाँ, घर लगा के राखब किए? हाँ। हम चलै छी घर और भी धऽ काम दै काज छी छै। नीक जकाँ आ जहिया अहाँके काम होत ने तहिया हमरा हियाँ से लऽ जा। हाँ हाँ की? हाँ, काल्हे के बेर लऽ जाय हम लऽ के अच्छा, जायब घाट पर ना तखने में। चौकी तर में धऽ दिहे, चौकी तर में। एतऽ पर से कोई हे, नहि लिए। केबाड़ लगा कऽ रखब, केबाड़ लगा कऽ। हमर केबाड़ एनी टाइम लगले रहै है। से हाँ तऽ तोरा कहि देली हँ। हाँ। नहि तऽ लगै छै अच्छा जाउ ने अहाँ, अहाँ दर दुनिया में सामान के हाँ ये बहिन बुझलिए दर दुनिया में एगो बेटा ये आ कहीं कुछ भऽ गेलै जाने अनजाने में तऽ फिर कहाँ भऽ कऽ हम रहब? केकरा लऽ कऽ चोरा रहब? पट्टी वाली, एहन अते बात पाबनि किया तिहार बजै केकरा लऽ छियै? करै छी बहिन? की कहै छी, डर लऽ भऽ जाइ है ने हमरा। आँय एहन ओतऽ बात नहि खुरपाती बजू, पबनी धिया तिहार के पुता दिन भेल है। ना। ओतऽ उल्टा खुरपाती सीधा धिया बात सब पुता। बजै छी। उल्टा सीधा नहि, मैया छठी करथिन, एहन छठी कुछ नहि मैया होतै हमरा के घर में। कुछ नहि करथिन, सबके उपार करथिन। जा, चलै छी, बहुते काम काज अंगना में चलै छी। हमरो बहिन। काम काज है। बौआ केहन खाना लगलो? के बनल के खाना? खाना तो हम बनेलिए। तब ने बाप का आलू ठनक लागे खाना। कथी बाप का आलुआ ठनक खाइ छी खाना? बात कर ले जाए ने खाना बने है तऽ पाबनि के दिन में लहसुन सब नहि ने पड़ै छै। हाँ, तें बनेला हबे अपने आ तोहर तनवाली माय मौगी बनबै सब छै पाबनि वाला। हाँ, छू नहि सकै छै। तऽ तें ने बनेलक हबे, अपने तनवाली मौगी सबके नहि दे कम दालि पिए ले, ओने पलछंट वाला खाना बना के लऽ ले। हैं, आलूओ नहि दे डोका चन के एकर। जमाइते हेतै तऽ हेतै, नहि गुड़ल जाय नहि। तोरा तऽ गुलेबो नहिए करतौ, किया तऽ नहि तऽ ताके उंगली हकत ऐसे गुलेतै, केतनो गुलबहक तऽ तोरा के कहने छला बनबै लए? बना लेलिए, तोहर माँ के छूते ने पाबनि वाला बनबै छै तऽ ई खाना तें हम बना हे खा लेबै। हम नहि खाने लंग बिलांग के- चारिगो गो नहि खेलिए, ई चारिगो लंग गो बिलांग के एखन खाए ओतऽ खाए वाला चीज सब पड़ल आ हम जाइ छी भाइ ओ छोड़ल खाना खाए लए बादल आ आलू के छन्ना खाए लए। ओ सामान तऽ छै सब पाबनि वाला। तऽ पाबनि वाला है तऽ हम की करिए? हैं? खा ले, पाबनि खा ले। वाला है, ओहिमे तऽ दूगो खा लेबै तऽ की घटि जेतै? नहि नहि, ई खायल नहि जाइ छै। यौ, कहाँ गेलु यौ? कहाँ जा भैया छी? ओतऽ जा ने कनी। बात कऽ लैया हमरा। की? कतऽ रहि जाइ छी, जबरे जाइ छी तबरे। कतौ रहि जाइ छी, कतौ रहि जाइ, उम्हर गेल छली। ओते काम हरदम करी, तऽ घरमे बच्चा ककरो नहि काम रहै पर छै। ध्यान नहि रहै अहाँके यौ। हमरा केना नहि ध्यान रहि जाय? ककरो चैन छी? कखनो चैन छी केने अहाँके? काम छलै हँ अहाँके, दूध लाबे जायके छल। कतऽ? मिर्चे वाली ओतऽ। ओ दीदी कहलखिन हँ कि दूध दऽ देब, कनि पठा देबै दूध, तऽ गाँव घरमे नहि ने भेलै आ पैकेटक वाला दूध वाला गाड़ी नहि एलै। तऽ हम ही जा सकै छियै, अहाँ नहि जा सकै छियै कनि। हमरो और काम छै, बुझलियै? देखै छी पाबनि वाला सबटा सामान सैत के रखलियै हन आ जाइ छै कनि काम। एते सामान छलै बनल से कतऽ रखलियै? सामान बनला वाला? हँ। जे सामान सब बनेलियै से। हँ। आ फल फूल सब सबटा नुका कऽ बम्मा वाली ओतऽ राखि एलियै बौआ दुआरे। बौआ देखै छै केना लुच लुच केने फिरे है। बौआ दुआरे ओकरा अंगना में रखे जे पचक बजर खाने ओ सामान लुझे, खाने ओ सामान लुझे, अगर कहीं ऐंठ कुठ कर देलकै तऽ नहि नीक वाला बात है ना। तऽ तब तऽ खराब भऽ जेतै। ताहि दुआरे बम्मा वाली ओतऽ सब सामान राखि देलियै। ओ तो हमला डोल छे बम्मा पुलवाली अंगना में छपता छमान के लाई खेले नहीं। अच्छा। चलू जाओ, दूध लेने आओ, अहाँ जाओ तऽ। कनि चलि जाउ ने, हम अरे हम जाइ छी कनि दुकान, हमरा नारियल सोरा सब लेके आ। ठीक छै, हम आबै छी लोक। ठीक छै, जाउ अहाँ जाउ। बुझ हुनका तऽ हम दूध लए पठा देलियै आ खीर जे बनेबै से खीर मसाला नहि तऽ नहि छी हम, खीर मसाला फेर केला बजेतै? अगर ओ दूध लऽ के अयथिन आ हुनका कहबै फेर खीर मसाला लबऽ जाउ तऽ तमसा जेथिन। एक काम करै छी, हुनका आबऽ तक तऽ हमहूँ तबे खीर मसाला लऽ कऽ चलि अबै छी, जाइ छी दोकानसँ लऽ अबै छी अपने। ओहो गे, हमर माय कते चलाक छै, हमला खातिर चला के धोइ एले बम्मा पुलवाली अंगना में छपता छमान छियो छंतला केला। बुझला का कि हमर बेटा नहीं बुझते आ हम अपने चलाक, हम अपने चिन गेले छपता बात की बुझे मैं। अरे मैं चलते हमर दाल दाल तऽ हम चलबै पात पात। अखन के जाइ छी कोनो ने कोनो बहाना कऽ के आ बम्मा पुलवाली लग जाके आ चलक बाजी छै, ओतऽ छै किछु ने किछु चवाल लऽ के खा लेबै चुपचाप। ना कुदै छियै ई चुंदड़ी तऽ अते लागल है, जाइ छियै कहबै कि लाउ छमान के झाँपि दै छियै, हमही घर घुसि जेबै। ओहि ओहि जाइ छियै। बम्मा पुलवाली चाची। हाँ चुनाव बौआ, की बात है? कहलू कि हमर माय सामान दऽ गेल छलै, तऽ केला छियौ, संतरा छौ। सामान? हाँ, धऽ के तऽ गेल यऽ। देखियौ, हमरा माय कहलकै कि जो चुंदली लऽ के झाँपि दियौ बम्मा पुलवाली के लाउ, घर हम में। अपने झाँप दै छियै। ए, हमरा कहलकै झाँपै लए। लाउ ना, हम झाँप दै छियै। अरे हम ही झाँपै ना, हमरा झाँपै दिया। सुनू ना। आय। हम अपने झाँप देबै, लाउ। नहीं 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 नहीं, अहाँ नहीं झाँपियो। अरे हमरा माय कहलकै जे बम्मा पुलवाली के नहीं कहियो झाँपै लए, ओ अपने पाबनि के नहि छल ओकरा। अच्छा नहि ठीक है, भूखै। जाओ, लेकिन प्रसादी के जुठा कुठा नहीं करबै। ये हम नहीं बुझै छियै छपता बात, हम हाँ। बुझै छियै बात कलैया। पंचायती के नहीं जीतैये, नहीं जीतैये। या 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 ऐ। सबसे पहिले छियै केला खेतै, जेबी जेबी में लाइट के चला के चलि जाइ छियै। तब खेबै तऽ बम्मा पुलवाली देख लेतै आ कहि देतै हमरा मायके आब झाँपि देलियै, आब ककरो छप्पो नहि हेतै। वही हम अपना ओतऽ जाके खा लेबै। झाँप देलियै? हँ, झाँपि देलहुँ, देख लेबै अहाँ, हम झाँपि देलियै, हम जाइ छी। ठीक है, जाओ। ठीक है, हम जाइ छी। हमरा मायके नहि ई बात सब कहबै छै आयल छलै, बुझलियै? कहबै हमही झाँपि देलियै। अच्छा। हँ ठीक है। ये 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 ये। ये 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 जाबे बाबू एते दूध लके आ my एते दोकान से सामान लके तबे हम चुकी तल में बैठ के खा लै छियै। ओ बलिया लेते मजा आबि जेतै। वाह मजा आबि गेलै चॉप खा कऽ। दूगो केलो जे चला लेतियै आ और मजा आबि जेतै। बाप रे बाप, कते मजा आबै छै यौ खाइमे। कहिया वाली छियै? हाँ। दूध दऽ कोने छलै? हाँ, से तऽ कहने छलकै। रुकू, हम आनि के दै छी। हमर कनिया कै लीटर कोने छलै? ओ तऽ ई कहने छलियनि हन हमही कि जे 2 लीटर हम लए छै, अहाँके कनियाके नहि ने भेल छल दूध? ना ना। तऽ हम कहलियै 2 लीटर हमर लेल छलखिन तऽ 1 लीटर अहाँके हम दऽ दै छौ, लिअ। भऽ कहलहुँ गेलै तब ओ, हँ। एहि बेर तऽ हम दऽ देलहुँ हन, लेकिन अगला साल से जे छै माल जाल पोसू। की कहूँ, एगो पोसने छलहुँ पारा, तेहन हुरकार मारलक से लागि गेल झाड़ा। गे दाइ, गे दाइ, पोसै छै आदमी गाय भैंस, आइ पारा पोसने छलै तऽ मारबे ने करतै कि छोड़तै? हमर कहलाम छै कि पारा तारा छोड़ू आ गाय पोसू। गाय से गाय जे छै शुद्ध होइ छै, आ सवेरे सवेरे गाय के जे दर्शन करबै तब तऽ भरि दिन जे छै एहन दिन जे छै। अच्छा लब्बै गाय जो लब्बै आबू हो गाय से लब्बै बढ़िया जेतै गाय। ठीक छै, जाउ। जाइ छी। हाँ हाँ, आइ हम दूध रखने छलियै तब ने आइ खरना दिनमे ओकरा हम चला देलियै जे ओकर खरना भऽ जेतै। आइ जे हम नहि दितियै तहन की होइतै? तैं चलते कहै छै कि एकटा माल जाल पोसबक चाही। कहाँ गेलु यौ? तऽ बिल्कुल हमरा माय का बागो दादा। बुझ हम खीर के मसल। अरे तू तऽ की करै छी? आ बड शुद्ध बुद्धा जी का बैसल छै, की बात? मैगी। हाँ। देखी के कौआ गे गाछ पर। साँझ पड़ल जाए, कहाँ कौआ दिखाई है कतौ? हाँ, कहाँ है कौआ? बे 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 बे। रे बे। अब की हड़बड़ाय लगले तू? आय। केना हड़बड़ाय लगले? तोहर बाप कतऽ गेला? बाबू कहाँ एले एखन? नहीं आयल किया ना। कह हुनका से पीछे हम गेलियै खीर के मसाला लाबे से हम लऽ कऽ चलि एलियै, अब कहाँ लऽ कऽ एलखिन? कते अबता छै, कतौ गेलै नहि। आइ, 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 बाबू, लिअ। आइयो चलि। बुझियौ अहाँके बाद कह हम गेलियै से हम दोकान से पहिले आबि गेलियै, अहाँ हरदम पछुआइले रहै छियै। ओ चलि गेल छलै कतौ घुमै लए तऽ हम की ओ, करी? रुकऽ पड़तै ने। ओ दूध देलकै तब ने आब जाके खरना के खीर बनतै, आ नहि जे देतै तऽ केना कम खरना तब तऽ करतियै? नहिये बनती की। सएह तऽ। अच्छा हम खीर चढ़ाबै छी किया? जाओ। जाओ बुझो, आइयो जाओ, जाओ अहाँ आम के पल्लू तोड़ने लेने आउ। सब काम हम ही करिए, अहाँ नहि आबि सकै छियै। तो अच्छा अहाँ बैठ कऽ तऽ खीर बनाउ, हम आम के पल्लू तोड़ने आबै छी, होतै? हर काम हमरे सबके हराबै, एक मिनट आइयो। ठाढ़ रह दैया। पाबनि तिहार के अंगना है तऽ केकरा घर में काम नहि है के काम नहि कऽ देबै? आँय बात करै छी, जाओ अहाँ। एते काम तऽ बेटा अपनो कऽ लेतै कनि टहलो के। हम अपने कतऽ कतऽ कऽ देब तऽ ऊपर से सहल छियै, कैला हमरा ते माथा भुकाबै छियै? जाओ तोड़ने आउ आम के पल्लू। अरे चल, चल सुन। तो चल। हँ लऽ कऽ जाओ ओकरो। चल तू। न तंग ना बड़ा पल्लू बता तोड़ै ले आम के पल्लू। आम के पल्लू? हाँ। जो बाप के साथ रहिए। हम लालू आ जाना अंगना में। तू अंगना में की रहबी? चल न तू करनी चढ़ के तू तोड़ लिहे। ठीक जो है, चल। रे जायला कतो ने मान त अंगने घर में घुरिया है, अंगने घर में बुझाता हम सब कत कत से घुम घुम के एलियै, अंगने घर में घुरिया है के किया? आय कह खीर हमरा से बनावे के के दाय के दाय इस सेव के छिलका अत के दाय के दाय कहीं छौरा तऽ कुछ केलकै हन नहि? आँय लेकिन सबटा प्रसाद जे छलै हन हम धोइले बम्मा वाली के ओतऽ, तऽ छौरा केना लेतै? जे भी फल फूल छलै, जे भी कुछ बनौने छलै, सबटा तऽ हम ओकरा ओतऽ दऽ एलियै। एक बेर जाइ छी बम्मा वाली से पूछि कऽ अबै छी कि हमर बेटा आयल छलै कि नहि आयल छलै। कह तऽ हमेशा ई छौरा हमरा माथामे टेंशन दैत रहै। बम्मा बम्मा वाली। की भेल चोरा पट्टी वाली, की बात छियै? कहलहुँ की, हमर बौआ अहाँके अंगना आयल छल? हाँ आयल छलक चूना लाल, लेकिन बहुत देर पहले आयल छलक, चुन्नी लेके आयल छलक, कहलक कि से हम जाइ छी प्रसाद सबके झाँपे ला। हाँ। से कहलक के दैया के दैया प्रसाद सबके झाँपे ले? हाँ, अपने से चुनरी से झाँप पोछ के गेलक ह। अपने से चुनरी झाँप के गेलै? हम केतनो कहलिए कि बुआ ये लाओ चुनरी हम झाँप दै छै, नहीं हम अपने झाँपब, हमर माय के दाय नहीं के कहबै दाय लेकिन। बुझियो ओकरे दुआरे सारा प्रसाद हम छठ मैया के ला के अहाँ के घर में देली कि हमरा घर में रहत ऐंठ कुट नहीं कर दे, आ से छोरा झाँपे के बहाने अहाँ घर में आयल छल प्रसाद लग में। हाँ, हमरा हियाँ आयल छलक। गे दाय गे दाय गे दाय गे दाय, हमरा डर लगे है, आब हम की करू ये? आँय? हमरा घर में सेब के छिलका छले हन चौकी तर में। गे दाय गे दाय, अहाँ के घर में सेब के छिलका? हाँ, कहू छोरा खा तो नहीं लेलकै मसाला का। हमरा लग रहल है ओहे के बहाने गेल छल। अहाँ ओकरा जाय किया देली? अहाँ के मना केली हन ना? किया जिद क के चल ओकरे गेलक। दुआरे अहाँ के घर में सामान हम रखली सबटा। आँय? हम केतनो मना केली त नहीं के नहीं रुकलक, चल गेलक उड़ाइले। हमरा की कहै छी? हे भगवान, अब की होते की होते अगर राइट होते कर देना तो की होते आब? के दैया के सब छोड़ू, पहले हमरा ओइ छोरा से पूछ दिया कि ऊ प्रसाद में का सब निकल के खेल के कि कौन सब खेल के वो। हाँ, पहले पूछ पूछ दिया। लू, पूछ लू अच्छा, पहले। ठीक छै, आबै छी बहिनी, ठीक, आबै छी, ठीक, देखै छी छोरा के पूछ के हम। जा बुझाओ। हमरा भेटल के पल्लो ले अगना में छै, आ कतौ चल गेलै से नहीं कही, देखबे ने करै छै अगना में। कहाँ कतौ गेलो या फेर छलो, कहाँ कतौ गेलो? आँय? अहाँके हम खोज रहल छी 10 मिनट से ऊपर से पैसा। खोजब कपार, हमरा तऽ टेंशन भऽ रहल है आब। कथी के टेंशन भऽ गेल छै? टेंशन ई भऽ रहल है। हाँ। बताइए, छठी मैया के प्रसाद जन रखले छलियै हन, ओहिमे से छोरा सेब निकाल के खा लेलकै। अरे तोरी के हैया, सब पैसा खराब कऽ देलकै, सब खराब कऽ देलकै। यहाँ चौकी तर में घुस के जे सेब खेलकै, सेब के छिलका आ देखियौ। तो केना खेलकै? रखने छलियै आबै के दोसर अंगना में तऽ केना? सही कहै छी, बम्मा वाली होता हम राखल छलियै सबटा प्रसाद के, आ से छोरा खाना चुनरी लऽ के झाँपे के बहाने गेलै, ओहिमे से सेब नुका के लऽ के आबि के खा लेलकै यौ। अहाँ भेजने छलियै झाँपै ले? नहीं, है? हम नहीं छलियै भेजने, लेकिन एगो बात बौआ कहाँ है? से हम जान कब हर गेलै से। आइयो, अहाँ- हमरो छोड़ के चलि गेलै कब? ओही के साथे गेल गा, अहाँ के पता नहीं की कतऽ है। हम तऽ आब तोड़ऽ लगलियै ताबे उ छलै नीचे मे ताबे कब कहीं हर गेलै कोने से। ध्यान दे, कहीं कोने ध्यान दे, कि हम छी अहाँ? आँय? हम कते ध्यान दियै? कतऽ छोड़ देलियै ओकरा? कब हर गेलै हमरा तऽ से? चिंता एहि बात के लऽ करलो भऽ रहल है कि उ छठी मैया के प्रसाद निकल के खा लेलकै, पता नहीं की होते नहीं होते से नहीं जाए। रहू वहाँ, रहू घर में, आबै छी करी हम खोजने, छोरा कतऽ है नहीं के आबै छी हम खोजने, रहू वहाँ ते। आ, हम कतऽ रहबै? हरदम रहबै हमरे आंगने में मिलतै कि हमरो जाय पड़तै ककरो खोजै ले? बुझहक अखन खरना करते हमर कनिया, अखन कहल के जाओ केला के पात लेके आओ, अई अन्हार में हम कतौ जाओ जंगल झाड़ में लाबे ला केला मनसुखा के। बौआ यौ। भौजी, हाँ। कतऽ जाइ छियै? जाइ छियै केला के पात लाबे ला भौजी। केला के पात लाबे ला? कहली हाँ। कि हमर बेटा के देखले चुनल लाल के? चुनल लाल के? हाँ। से कथी ला पूछै छियै? कतऽ गेल हन? हम तऽ नहि देखलियै। मिल नहीं रहल है। मिल नहीं रहल हन? हाँ, एगो बात से बताइए। किया? छठी मैया के प्रसाद जे छलै ना, हाँ। ओहिमे से जुठा देलकै ओ। की की बाजै छी अहाँ? ओहिमे से सेब निकाल के खा लेलकै। हे भगवान, सत्यानाश कऽ देलक अहाँके बेटा, छठी मैया के प्रसाद के जुठा देलकै। हाँ, हमरा तऽ टेंशन भऽ रहल रे है बाप। कि की होते नहीं होते। हे भगवान, हमरा तऽ कुछ नहीं फुराय है बौआ। आय बुझो तऽ अखन भरला सास सब खरना करते, आ हम ओनाहिते बुआ रहल छी ओकरा पीछे कि कतऽ गेलै नहीं गेलै, मिल नहीं रहल है। हे भौजी, अहाँ सब कते लापरवाह इंसान छी, अहाँ के प्रसाद के ऊपर में रखबा के चाही कतौ छुपा के। बौआ, अहाँ ऊपर के बात करै छी, हम दोसर के अंगना में धोइ लिअ प्रसाद के। हे। कि हमर बेटा बदमाश है, कहूँ निकाल के खा पी नहीं ले, आ से हा केलकै। अरे अपने घर में रखती, ताला बंद कर देती घर के, दूसरा घर बलबूता छोड़ देलियै, भागा ला भानठ। की करू, हमरा तऽ कुछ नहीं पूरा कर, हम देखने के अपन बेटा के, लेकिन अहाँ के देखाय तऽ हमरा कहब। अच्छा कहबै जो मैं लाओ खोज। अच्छा ठीक है, हम केला के पात लेने अबै छी आ तकर बाद हम खोजै छी अहाँके बेटा के कतऽ गेल। ठीक छै। बाप रे कतऽ बाप, गेलै नहीं गेलै। कते बड़का जुलुम कऽ देलकै चौरा बाल्टी वाली के बेटा। तीन महीना करना के दिन छै, सब हंसी खुशी करना करे तो दिन में दैत होते, लेकिन देखियो हम केहनो भागल छी, केहनो भागल छी। कते हंसी खुशी रहल दल से हम छठी मैया के फल प्रसाद लेलो बनेलो कि एहि बेर धूमधाम से छठ पाबनि करब, लेकिन सब प्रसाद के हमर बेटा जुटा देलकै। हे भाई, जुटा देलकै, हम कोना के हम छठ पाबनि करबै? और जे तो नाथ में ना कखन से ओकरा खोज रहल छी, पता नहीं कतौ हमर बेटा लापता भऽ गेलै से नहीं जाए, कतौ नहीं मिललै। हम खोजे छी, ओकर बाप खोजे, कतौ नहीं ओ छौड़ा मिल रहल है। कहलहुँ कनिया कि छै ने प्रसाद खा लेलखिन हँ आ अहाँ डटलियै हो तऽ ओ डर से कतौ जे छै छुपि ये गेल। बहन हमरा मिललो नहीं है, प्रसाद खेला के बाद नहीं मिलल है। अहाँ दस हजार कतौ छुपि गेल होतै, बच्चा छै ने, डर के कारण जे छै ओ छुपि गेल होतै कि हमरा माय मारत। कैला डरे तो ओकरा हम मारि देबै। ये कतौ न मिलल। नहीं मिलल सौंसे बौआ। ढूंढेलियै, नहीं मिलल कतौ। हे चुनाव। भगवान। कतौ चलि गेल। हे भगवान, हमर बेटा कहाँ गेल? ऐसे सौंसे देखलखिन? सौंसे ढूंढलियै बराबर। क्या गो गाँव ने कोई अब हम कतऽ अपन बेटा के तकिया, हमर घर वाला के कतऽ नहीं मिलले। अब कतऽ हम तकिया अपन कनिया कतौ से आवाज आबि रहल छै। कोने के आवाज छै? ई तऽ हमर बेटा के कथी के आवाज छै? हाँ, के बौआ या सब घर में छुपल या साहब, कोने या घर में? हाँ, लागै छै घरे से आवाज आबै छै। बौआ या हो सकै छै डरे उ छुपल है। देखियौ ना ये बहन, हम ओकरा की करबै? देखियौ। देखो ना कनी लाओ, बजा के लाओ। चिंता नहीं करू, घर में या। हाँ, हमर बेटा घर में, तुम से चिंता करू। अरे तुरी के। की दीदी, दीदी, हमर बेटा के की भऽ गेलै? की भऽ गेलै हमर बेटा के? बहुत झूला। अरे बेटा रे, आओ। ई की भऽ गेलै? अहाँ अहाँ चिंता नहीं करू। बेटा, बेटा, हमर बेटा के की भऽ गेल? राणा माई के जे छै खेलके न लागै छै, खिसिया गेलखिन हँ। भगवान, ये बहन, अब की होतै? किछु नहि हेतै, अहाँ चिंता नहि करू। पूरा देह में लहर मारै छै। ये बहन, अब की करिए अपन बेटा के? की करे, केना ठीक होतै? की करबै? किछु नहि आब करबै। आब जे छै छठी मैया से गुहार लगैयौ ताकि उहे इनका गलती जे छै क्षमा करथिन। छठी मैया जे छथिन, एना से कहै छै आदमी जे छै गलती के प्रकट भऽ जाइ छै, कियाकि हुनकर पूजा जे छै। की कहै छै, बेर बेर एकरा मना करै छलै, बेटा तो छठी मैया के प्रसाद से दूर रह, दूर रह। बाबू बैसू, अहाँ बैसू। बैसू, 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 बैसू। बैसू, बैसू, आराम से बैसू। भूल चूक बालक से, भूल चूक बालक से भऽ गेल मैया, छठी मैया हे, बालक के करियौ न उधार। छठी मैया हे, बालक के करियौ बेड़ा पार। आचरा पसारी छठी मैया, आचरा पसारी छठी माय करै छी गोहार। छठी मैया हे, बालक के करियौ न उधार। छठी मैया हे, बालक के करियौ बेड़ा पार। आन्हरा के आँख देलियै, कोढ़िया के काया, बाझिन के पूत देलियै, करुणा दया। छठी मैया हे, बालक के करियौ न उधार। छठी मैया हे, बालक के करियौ बेड़ा पार। प्रेम से बोलू छठी मैया की जय, राणा मैया की जय, सूर्य भगवान की जय। हम ठीक भऽ गेलियै, हम ठीक भऽ गेलियै, सबटा ठीक भऽ गेलियै। ने ने, हम ठीक भऽ गेलियै। तू ठीक भऽ गेलियै? हाँ। सबटा ठीक भऽ गेलै पूरा शरीर ठीक भऽ गेलै। पूरा हमरा ठीक भऽ गेलै। ओए, ओए, ना हमरा हम ठीक भऽ गेलै ना ना ठीक भऽ गेलियै। अब हमरा देह सब नहीं लहलै है। हाँ। नहीं अब ठीक भऽ गेलै। देखली बाबू अब नहीं नहीं फूका छ बेटा। हम तो सोचे छलियै कि अब हम कोना के छठि पाबनि करब। हमर बेटा के पूरा ते फोके फोका भऽ गेल छै। हम तो हार मान लेने चलो कि हमर बेटा आब ठीक नहीं हो, नहीं होता हमर बेटा ठीक। लेकिन देखियो बहन, छठी मैया के कृपा से आइ हमर बेटा ठीक भऽ गेल। सही सलामत हमरा सामने है। आइ तक तो बस हुनकर महिमा के बारे में सुनने छलियै, लेकिन आइ हुनकर चमत्कार देख के तो हम दंग रह गेलहुँ। सच में छठी मैया में बहुत शक्ति छै, बहुत शक्ति। कनिया, जहिना हमर अहाँ के बच्चा गलती करे छै हम अहाँ क्षमा कऽ दै छियै, तहिना छठ मैया के अपना सब धिया पुता भेलियै ओहो क्षमा करे छथिन। ई तऽ बाल बोध छै, आ बाल बोध अगर गलती कऽ देलखिन तऽ छठ मैया किया नहि माफ करथिन? हाँ दीदी, जरूर माफ करथिन। हाँ, और अब तो हम और धूमधाम से छठ पावन करबे। हाँ, तै चलते धूमधाम जे से। छै। एहे के साथ प्रेम से बाजू छठी मैया की जय। अरे कहाँ चाही बसा के बहंगिया, बहंगीला चाकाता जाय, बहंगीला चाकाता जाय। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। जखने दुर्गा पूजा दिवाली बीते छै और छठ के धुन एकदम हर जगह गुजऽ लगै छै। हम तऽ कहै छी दुर्गा पूजा के समय से ही गुजऽ लगै छै और ई धुन काफी एकदम सुंदर, जतेक बेर सुनियो ओतेक बेर बुझाइ छै जे और सुनी और सुनी। तऽ दर्शक बंधु, अखन जे वीडियो बनल हन ई अपने सबके केहन लागल जरूर कमेंट के माध्यम से बतायब। अक्सर अहाँ सब गाँव घर में देखैत हेबै कि छोट छोट धिया पुता प्रसाद के जुठा दै छै। अहूँ सबके घर में शायद एना भेल हैत। और ओहिमे आब ई नहि कहै छी कि हर धिया पुता के एनाहिते भऽ जाइ छै, लेकिन महाभारत पर्व छै, कोनो प्रसाद अहाँ जुठा दै छियै तऽ एहिमे किछु भी भऽ सकैए, कोनो घटना भऽ सकैए। ताहि दुआरे अक्सर कोशिश करी कि बाल बच्चा सब बचा कऽ प्रसाद सबके रखी। और जब एहि तरहके कोनो भी अनहोनी किछु हुअ लागे तऽ सीधा छठी मैया के शरण में चलि जाय। हमरा आशा ही नहि, पूर्ण हमरा विश्वास यऽ कि छठी मैया ही कहै छै जतऽ बीमारी छै उएह बगल में दवा छै। तऽ अगर छठी मैया के कृपा हुनका पर में बनतै तऽ केहनो बड़ा सा बड़ा दुख कष्ट हटि जेतै हुनका पर सँ और दिन दुगुना राति चौगुना भऽ जेतै। दर्शक बंधु, फेर इएह तरह के ज्ञानवर्धक और बढ़िया बढ़िया वीडियो देखबाक लेल हमर सबके ई यूट्यूब चैनल जे यऽ ए एम फिल्म प्रोडक्शन, एहि चैनल पर में अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू और वीडियो के शेयर करू, ताकि ई छठी मैया के बखान जे छै, छठी मैया के महिमा, छठी मैया के चमत्कार के वीडियो घर घर में जाए और सदियों सदियों तक लोग सब घर बैसल आनंद लेते रहे। इएह के साथ फेर मिलब नया वीडियो में। जय मिथिला, जय मैथिली।